हम चाहै छी मिलकऽ रही हुनका सबसँ, पूरा समाजसँ मिलकऽ चाहै छी। समाजसँ बढ़िकऽ किछु नहि होइ छै। जी, समाजके निर्णय जे छै से मान्य छै ने? हँ, समाजके निर्णय, समारे समाजे अहाँके उजाड़ै छै आ समाजे बसबै छै। स्कूल पर पूरे भैया को मार दिया गोली, पूरे आदमी को ग्लास भाला वगैरह वगैरह चीज से घायल कर दिया। हम लोग कहाँ पे रहे? आउ हुनका सबसँ बात करै छी जे काल्हि कोन तरहक घटना भेलै, एहि घटनाके पीछे की कारण छलै। की नाम है? हमर नाम दिनेश कुमार यादव है। अहाँके जे विपक्ष जे छला हन काल्हिखन, जे अहाँ सबके साथे मारिपीट केला या अहाँ सब मारिपीट केलियै, या घटना कोना जे छै से एहिठाम भेलै? घटना भेलै एहिठाम जे आइ 5 सालसँ सब आदमी छलै, सबठाम मृत्यु भऽ गेलै माँके। हम बाहर 65 आदमीके परिवार छी, बाले बच्चे सब लगा कऽ। अच्छा। हँ। 65 गोटे जे छै से अहाँ सब बाहर बाहर रहि रहल छी? 65 आदमीमे हम 8-9 भाई बाहर रहै छी, कोइ दिल्ली, कोइ बम्बई, कोइ जयपुर, सब भाई बाहर रहै छी। काम करऽके उद्देश्य? हँ, काम करऽके, मजदूरीके उद्देश्यसँ। आ शेष आदमी सब? शेष आदमी तक गाँवेमे रहै छथिन, कोइ ससुरारिमे रहै छथि, कोइ मसियोत लग रहै छथि। गाँव कहलियै तऽ एहि गाँवमे? नहि, एहि गाँवमे नहि। हँ। जेना आसपासमे रिश्तेदारी छनि। हँ, हँ। तऽ ततऽ रहै छथिन बेटी बहिन लग। अच्छा। हँ। तऽ कोलका घटना कोना जे छै से घटलै? कोलका घटना एना घटलैए कि हम माँके दाह संस्कार करै लए आयल रही, तऽ हम थानाके जे छै से थाना आओर S P D S पी आइ 4 सालसँ चक्कर लगबैत लगबैत एतेक मोट फाइल फाइल छै बना बनि गेल, बुझलियै? तऽ थानाके इन्फॉर्मेशन केलियनि आ मुखियाके सेहो केलियनि, तऽ कहला दाह संस्कार करब फेर बात करब। फेर केलियनि जे गाँवेमे दुनू गाँवके ग्रामीणके बजा कऽ समाजमे जे समाज निर्णय करतै तही निर्णयके बात हेतै। तऽ समाज अहाँके कोइ निर्णय नहि करय चाहै छथिन, बुझलियै? तऽ हमसब जेबै कतऽ, क्रियाक्रम कतऽ करबै एते परिवारके लऽ कऽ? तऽ हमसब इसकुलमे शरण लेलहुँ। आब इसकुलमे जे शरण लेलहुँ तऽ डी एस पी साहब और थानेदार साहब और सी ओ साहब आए, तो बोले आप लोग जो है स्कूल में क्यों रुके हुए हैं? तो बोले सर कहाँ जाएंगे हम लोग, हम लोग कहाँ जाएंगे? तो बोले एक काम कीजिए, हम आपको प्रोटेक्शन देते हैं, आप लोग जो है यहीं क्रियाक्रम कीजिए। 4 गार्ड दिया हम लोगों को, वहाँ पे गार्ड बैठा हुआ था, और इसी बीच आप लोग जो है मिट्टीकरण कर लीजिएगा, वहाँ रास्ते में कटाव है दूसरी जगह ज़मीन में, और वहाँ तंबू लगा के अपना सारा कुछ व्यवस्था कीजिएगा। कहले ठीक है सर। हम लोगों से बाउंडेशन कर लिए कि 29 तारीख को आप लोग खाली कर देंगे, तो हम बोले ठीक है सर। तो गार्ड भी दिए। इसके बाद में जो है उधर से रात रात को हमला होता था, हम शिकायत भी किए तो थाना को 10 मिनट में भेज भी देते थे। लेकिन कल की घटना ऐसा है कि कल 9 केस था, तो हम लोग बेचारे के वहाँ से आदमी जाएगा कैसे, वहाँ से जो है आदमी जो है जाएगा कहाँ? तो वहीं जो है व्यवस्था जैसे से करल जाए रहे के, अपन अथिए टाँगि कऽ से रहते। तऽ ओहि दुआरे 1-2 ट्रैक्टर माटि गिरा देलियै, और प्रशासन जे छै से कहने आश्वस्त केने रहथि। फेर फोन केलियै। अपना जमीनमे कि किनको? अपना जमीनमे, अपन खास निजी जमीन है हमर, ओहिमे कहलियै सब आदमी एहिठाम बना बना कऽ तम्बू रहब, बेटी बहिन सबटा जवान छै विवाह करै हेतु, लेकिन जे कतऽ जेबै बार बार, एहिठाम समाजमे बैठक करबै। जे छै से उम्हरसँ अहाँके पूरा आदमी चलि एलै आ मारिपीट केनाइ शुरू कऽ देलकै। बाबूके छनि गोली मारि देने, चचाके घायल छनि कऽ देने मारिपीट कऽ कऽ, मतलब 5-7-10 आदमीके घायल कऽ देने रहथिन। एहि क्रियाक्रममे जुटैके हेतु जुटल रहथि। प्रशासनके जे छै से फोन केलियनि तऽ कुछो नहि बजला, मतलब कहला जे आपको जो है हम क्या कर सकते हैं। बड़ा बाबू का ये बयान है हमारे पास, उस पर भी अमित शाह का। और अमित शाह कौन है? अमित शाह यहाँ का थानेदार है, राजनगर थाना का, और डीएसपी साहब के साथ यहाँ आए उस रोज़, तो हम लोगों को बोले कि आप लोग स्कूल में क्यों रुक रहे हैं, हम लोग सर कहाँ जाएंगे? तो ठीक है क्रियाक्रम कर लीजिए, आप लोग वहाँ चले जाइएगा। फिर उसके बाद में बोले हम आपको प्रोटेक्शन दे देते हैं। फिर जब वहाँ से मारने आ रहा था तो हम लोग फ़ोन किए, 1-1.5 घंटा के बाद में प्रशासन आया। प्रशासन में भी 4 कांस्टेबल था गाड़ी में, न छोटा बाबू था, न बड़ा बाबू था, न डीएसपी था। वो प्रशासन आके उस घर में घुस गया। यहाँ से जब लूट मार करके मारपीट घुस गए, नहीं समझे बात को। वो घर में चल गए, रोड साइड में जो घर छे ने। अच्छा, यहाँ ब्रिज ये मोहन सामने में जो आप घर देख रहे हैं, हाँ, वो घर में दलान में चल गए, तो वहाँ पे चले गए। हाँ, वहाँ पे चले गए। हाँ। सबके हाथों जोड़ैत रह गेलियनि जे घटना भऽ चुकलै से भऽ चुकलै, अहाँ सब जे निर्णय करबै से मान्य हेतै, लेकिन केओ बात मानैवला नहि छनि। शासन प्रशासन, प्रशासनो कहै छै जे अहाँके जमीनके लेल हम थोड़े जायब लड़ाइ करै लए, आ रहबै तऽ अहाँ सब। तऽ मारपीट एहि घटनाके जड़ि छै जे मारपीट भेला बादमे एक पक्ष खतम भेलै, दोसर पक्ष Patna D M C H मे भर्ती कऽ कऽ इलाज कऽ कऽ प्राइवेटमे कोनो तरह जान बचेलकै। हमर जी गेलै, ओकर डेथ भऽ गेलै। एहिमे प्रशासन बिल्कुल नहि हेल्प कऽ रहल छथिन, बुझलियै। 2 महीना पहिले मालके देखै छियै 200 लाठी मारलकै। एहिमे अहाँके कहै छै एहि पीठी पर मारलकै, कहै छै ई एहि पर मारलकै, ई कब्जा पर मारलकै, कहै छै एहि कब्जा पर लाठी मारलकै, 200 लाठी। पूरा समाजके बीचमे भवनाथ झा अछि अहाँके कहै छै ओकरा दरवाजा पर अङ्गनामे अङ्गनामे अङ्गना तकमे मालके भवनाथ झाके अङ्गनामे मालके कहै छै। हम समाज या प्रशासनसँ रिक्वेस्ट करै छियनि, समाज सब अखन तो महिला सब हुनका आरके हम गाँवमे नहि रहै छी, हम जयपुर रहै छी बाल बच्चा समेत। हमरो फंसा देल गेल छल, लेकिन प्रशासनके वीडियो फीडियो दे दऽ दऽ कऽ ओ निकालि देलखिन। हम अखन तो रिक्वेस्ट करै छियै जे दुनू गाँवके समाज जे निर्णय करथिन ओ सामान्य हेतै, लेकिन समाज बैठे लए नहि तैयार छै, हमेशा लड़ाबैके कोशिशमे छै। एकरा जे छै से पॉलिटिकली अहाँ सब कहि रहल छी जे पॉलिटिकली एकरा रूप दऽ देने छै ओ सब मुखिया सरपंच, पॉलिटिकली रूप दऽ देने छै जे मुखिया सरपंच बनै लए। तो देख सकै छी हम अपने सबके एहि परिवारके व्यथा सुनेलहुँ हेँ। आब की करऽ चाहै छी अहाँ सब? आब लास्ट एंड फाइनल छै जे हमरा सबके बॉन्डित कऽ लेने छथि इसकुल खारिज करैके लेल। कहिया तक खाली करऽ के छै? 29 तारीखके 11 बजे कहने छथि खाली कऽ देबै अहाँ सब। अच्छा। इसकुल सरकारके छियै। तहन कतऽ जेबै यौ? तखन गाँवमे एहिठाम रहबै। एहि जे परती पर पड़ि रहबै, रोड पर पड़बै कहै छै, रोड पर एहिठाम रहबै, चाहे संरक्षण दिए आ नहि दिए सरकार, आ खून कऽ दिए कोनो रोड पर, बुझलियै। आब ई बेटी बहिनके लऽ कऽ कते दिन रहबै? अशुभ मानै छै रिश्तेदारो सबमे, अशुभ। बिल्कुले ने, अहाँ तऽ अपना परिवार के साथ में अपना घर पर रहबै ने। प्रशासनसँ प्रशासन कहलखिन जे अपनामे तब्बू बान्हिके रहो, तब ओहिमे कोशिश केलियै जे 2 ट्रैक्टर माटि गिरा देबै एखन तऽ 29 तारीखके जेबै तऽ ओहिमे तब्बू बान्हि कऽ रहबै, लेकिन प्रशासन जे छै से एलखिन नहि। जखन ओसभ मारपीट करऽ लए एलै तऽ 1.5 घंटा बादमे एलखिन, जखन मारपीट लूटपाट कऽ कऽ चलि गेलै। कम्बल तम्बल छलै, सामान सभटा छलै, पैसा कौड़ी छलै, सभटा लूटि लेलकै, सभटा देखबै वीडियोमे। ओतबे कहऽ चाहै छी जे आब हमरा सबके काल्हिके परसूके बादमे निकालि देत, निकलि जायत जखन अहाँके तऽ ओकरा आरके हम अपना जमीन पर जेबै, हमरा गोली मारि देत। कहै छै 2 भाइके गोली मारि देनी हॉस्पिटलमे अछि अहाँके दरभंगा, आओर हमरा गोली मारि दिअ कहै छै, हमसब मरि जायब सब प्राणी अहाँके, जहर हाथके लऽ लै छी, जहर खा खा कऽ मरि जायब कहै छै। आब हम सब ओतबे करब। एकेटा रिक्वेस्ट हम करै छी, एहि घटनामे बिहारके डी जी पी साहबके हम हाथ जोड़ि कऽ कहबनि जे एहि घटनामे हस्तक्षेप करथि। किया एहिठाम जे छै से एस पी साहब से मामला नहि सुलझल? एस पी आओर डी एस पी साहब हमरा सबके घुमबै छथि, घुमबै छथि। हाँ, आब कोनो नेताके दबावमे छथि कि विधायकके नेताके दबावमे, ई सब हम कहबो केलियनि हुनका जे अहाँ सब पब्लिक सेक्टरके आदमी छियै, पब्लिकके सुरक्षा करबै ने, प्रशासन पब्लिक के लिए है, विधायक के लिए तो नहीं है। डायरेक्ट तऽ अहाँ नहि आरोप लगा सकै छी विधायक के बात, या अहाँ कोनो साक्ष्य अछि? जखन साक्ष्य अछि, जखन ई नहि करै छथिन न्याय तऽ आखिर की की वजह छै? किछु तऽ विधायक जी से बात केलियै ने? अहाँके जे मंत्री छथि हुनका से बात केलियै ने? 3 साल पहिले हम हुनका रामप्रीत पासवान से बात केलियनि। अखन केलियै ने? नहि, अखन काल्हि से नहि केलियनि। हमरा नंबर कऽ कऽ प्रयास करू आ हुनका से बात करियौन जे हम अहाँके नागरिक छी तऽ सुरक्षा तऽ हमरा मिलक चाही ने, अहाँके नागरिक भेनाइ होमऽके नाते हमर जनप्रतिनिधि छी तऽ हमरा सुरक्षा अहाँ दिअ। हाँ, कहबनि हम एक बेर फोन कऽ कऽ हुनका। हुनकासँ की कहऽ चाहै छियै रामप्रीत बाबूसँ? हुनकासँ कहऽ चाहै छथिन एहि घटनामे हस्तक्षेप करथि, हमरा समाजके लेवल पर आबि कऽ आ एहि घटनाके निर्णय करथि। तऽ देख सकै छी ई पीड़ित परिवार सेहो एहिठुमका जे विधायक छथिन आ बिहार सरकारमे मंत्री सेहो छथि, तऽ हुनकासँ निवेदन करै छथिन जे एहि घटनामे हस्तक्षेप कऽ कऽ हमर परिवार जे दर बदर भटकि रहल छथि हुनका समेटऽके प्रयास करू, दुनू परिवारके मिलाबऽके प्रयास करू। एहिमे लागल छथि तऽ चाहै छी जे परिवार जे अहाँके विपक्ष छथि हुनका सबसँ मिलकऽ रही? हम चाहै छी मिलकऽ रही हुनका सबसँ, पूरा समाजसँ मिलकऽ चाहै छी, समाजसँ बढ़िकऽ किछु नहि होइ छै जी। समाजके निर्णय जे छै से मान्य छै ने? हाँ, समाजके निर्णय, समाजे अहाँके उजारै छै आ समाजे बसबै छै। बहुत बहुत धन्यवाद। अहिना हमर चैनल देखैत रही मिथिला दस्तकके माध्यमसँ अपने सबके हम एहिठुमका घटनाके ग्राउंड जीरोसँ जे वास्तविक स्थिति अछि ओ देखाबऽके प्रयास केलहुँ हेँ। घटना का पूरा जिम्मेदार कल का जो घटना हुआ है इसका पूरा जिम्मेदार है अमित शाह जी थानेदार। वो हमको डायरेक्ट लगा रहे हैं आरोप। हाँ, डायरेक्ट आरोप लगा रहे हैं। वो मुझे बता मना कर देता कि आपको पुलिस प्रोटेक्शन नहीं मिलेगा, आप इस गांव में नहीं रह सकते हैं, आप चले जाइए तो हम लोग चले जाते। वो मीटिंग हुआ है डीएसपी साहब के सामने और बोला गया था कि आपको पुलिस प्रोटेक्शन मिलेगा, आप अपने ज़मीन में तब्बू गाड़ के रहिए। आप इसी परिवार के हैं? जी। तो आप लोगों के साथ में जो घटना घटी है कल, उस घटना को लेकर क्या कहेंगे? सर, हम इसीलिए तमाम जनता से रिक्वेस्ट कर रहे हैं और पुलिस वहाँ पर झंडा तोलन हुआ, झंडा तोलन में प्रसाद भी नहीं ले पाए। आ हंसेड़ी करीब 500 हंसेड़ी आ करके स्कूल पर पूरे भैया को मार दिया गोली, आ पूरे आदमी को ग्लास भाला वगैरह वगैरह चीज से घायल कर दिया। हम लोग कहाँ पे रहे? हम लोग मर जाएंगे या प्रशासन हमको गोली मार दे, मर जाएंगे, या जनता मार दे, और क्या किछ कुछ नहीं कर सकते। तऽ एतुका जे स्थिति अछि, एहि पक्षक जे जानकारी मिलल है, ओहि जानकारी अपने सबके अपडेट केलहुँ हेँ। अपने सब एहि घटनाके लऽ कऽ की कहऽ चाहै छी, कमेंट कऽ कऽ बताबी।